नमस्कार, हम अहाँ सबके प्रचित राहुल कुमार शर्मा जे एम शर्मा म्यूजिक के स्टूडियो से अहाँ सबके बीच ई खबर सुनाबऽ जा रहल छी। आइके ताजा ताजा खबर कि भूकंप अयलासँ तते जान मालके हानि भेलै तकर कोनो जवाब नहि छै। आ एकटा बात आओर कही जे अखन ई खबर आबि रहल यऽ जे एवरी बेर जे फेर भूकंप एतै या तुरंत आबैए वाला छै या एबे करता, ओहि भूकंपमे एकदम पूरा आसमान तासमान गिरैके संभावना छै। तऽ अपने सब ध्यान राखब, अपन बचावके सुरक्षा राखब। जय हिंद। आइ रोकि देबै बेटा करबै, आइ नहि गिरऽ देबै। रे टिटही, टिटही रे। रे भाइ, चिचियनी बीमारी देने छौ की? मारबै। ई की केने छै रो टिटही? कथी के केने ई छी? टेंगरी कथी ला उठेने छी? टंगरी कथी लए उठेने छी से नहि बुझै छी? कथी ला? रौ, अगिला बेर जे भूकंप आयल छलो हाँ हाँ तऽ घर दुआर और हमर सब टूटि फाटि गेल छलै। अच्छा अच्छा। धिया पुता सेहो सब नोकसान भेल छलै। हाँ। तऽ एहि बेर समाचार मे हम सुनलियै, आबै छलियै बात दिस ने, हाँ हाँ तऽ समाचार मे हम सुनलियै की हाँ। कि बड़का भूकंप आबै वाला छै फेर। अच्छा अच्छा अच्छा। तऽ हम सोचलियै हाँ। कि जाइ छियै हम अपन खोपड़ी छै ने, हाँ। तऽ खोपड़ी मे सुति कऽ हाँ हाँ आ आसमान जे गिरतै ने तऽ हम हाँ। अपन टंगरिये पर रोकि लेबै। मारबै भाग सार, तोहर तऽ पोने में दिमाग छौ। देबे हमरा तऽ ओहो पोन मे दिमाग छै, तोरा तऽ सफाइये नहि छौ। भाग तू तऽ सार। हे हे के सबटा अच्छा, गिरा सार, देने आबै छी। छियौ पेशाब करि के। जो जो जो, तोरो अजिंता आयल छौ, जो। हम तऽ अच्छा, बचबे अच्छा, करबै। देख लिअ। जो।